चट मंगनी पट बिया तै जिंदगी होइ छै तबाह। चट मंगनी पट बिया तै जिंदगी होइ छै तबाह। सोच विचार क आगा बढ़ो, सोच विचार क आगा बढ़ो, नहीं त भ जात समय रोगा। मंगनी पट बिया तै जिंदगी होइ छै तबाह। मंगनी पट बिया तै जिंदगी होइ छै तबाह। घर में गंदा सब दही लागल। कथी कहू? जरूरत वाली, ई अहाँ की करै छी? की करै छी? हाँ। देखाइ नहीं छै हम की करै छी से। ई अहाँ के काम रह गेल या? तब क्या करतै? घर में बेटा के बियाह क के पुतोह के लाबि देने छी, पुतोह करतै कि आब अहाँ करब ई बूढ़ में? अच्छा पुतोह, पुतोह तो वह टांग में तेल लगा के सुतल है। आ हमरा तो सुतल है? घिनायल नहीं देखल गेल लगा। सुतल है? केला सुतल है उ? तो हम की जाने गेली कथी लागे सुतल है। लायल छी एहने ला के लव के आयल छी त नहीं रहतै। रहै छी हमरा आरो अथी घर में करे। सुतल है अभी तक ला। ई देखो तो कते टाइम भ गेलै अभी तक ला सुतले है। त जाके अहाँ सर पर चढ़ा देने छियै तब नहीं एना कर रहल हब। आँय एगो हम साउस होके पूरा घर के काम करिए। एकर मतलब अभी तक ला खानो नहीं बनल है की? खाना बुझाय जेना कि अहाँ अयली अहाँ के खाना परोस के हम दऽ देली तेनाहिते बुझै छी ने। आँय एते घर के जे काम करू आ 2 घंटा से घर में खाना बना रहल हब, कथी कर रहल हब? पहला कहू ना हमरा। अहाँ कैला नहीं ओकरा समझाबै छियै? जे हम तऽ अहाँ लऽ के आयल छी तऽ अहीं समझाबी ना। अब ई कोनो बात भेलै? हम लऽ के आयल छी तऽ घर के काम तऽ यहाँ नहीं करबेबै ओकरा से। कथी करबेबै अहाँ? हम खुद माथा हमरा खराब भऽ गेलै से बुझै छी अहाँ? अहाँके टाइम टेबुल खाना तऽ हम नहि दे सकै छी ना। आँय अहाँ कैला एहि टाइम में आब अहाँ कैला खाना बनायब? खाना बनेतै कनिया? जाके ओते घर माथा के पर केला छी चढ़ैले तऽ जाके कहबै अहाँ पर कनिया के कि हमरे बात मानत तू। अच्छा ठीक है, ठीक है, हमरा बाहर जाय के हबे, हमरा पहले चलू खाना दो, हमरा बाहर जरूरी है मीटिंग में जाय के। हँ, मीटिंग एनी टाइम मीटिंग मीटिंग कथी करै छी अहाँ? मीटिंग में अहाँ बाद में जायब बुझलियै। पहला जे उ महारानी के जे ओतऽ से जे ई सब जे कहाँ एलियै? कथी कहाँ एलियै ओतऽ से? अहाँ के था ना अच्छा खबर? अच्छा उ समझी रह जे दहेज में के जे बाकी रहे पैसा सब कहला हवा से सब। तब एक दू तो तोरी कोरिनिया के एक नंबर कोरिनिया घर में लाके धऽ देने हम। अहाँ के बुझाय कथी हम बैठल रहे छी रे? मीटिंग तऽ जाइ छी अभी 10-15 मिनट में मीटिंग करेबे। मीटिंग के काम खत्म भेला के बाद सारा चीज चीज सेटिंग कर देने। बात बुझलियै? जेबै आ सीधे ढौआ लेबै आ सीधे चलि अयबै। ई नहि होय कि खाली हाथ ढोला नहीं चलि आयब। खाली हाथ हम तो ई घड़ी ओकरा बेटी के तऽ घरे पठा देबै हम। देखली ने ला के फिरता धऽ कर देने देबै, छी। फिरता फिरता कऽ देबै। अनपर गवार के घर चलू में पहिले ला के हमरा धऽ देने खाना छी। खाय ला दू आ सीधे जेबै आ ढौआ लेबै आ सीधे अयबै। सारा सेटिंग छी कऽ लेने हम। हमरा लेट भऽ रहल है बुझली। हाँ। चलू पहिले खाना खाइ छी। खाना खा लेब ना, खाना तैयारी होय ना। जाओ पहिले अहाँ गोड़ हाथ धो। माय से खाना बनि गेल से बाबू के कहते ना गोड़ हाथ धो के खाना खा। हाँ हाँ जा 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 अबै छी, अबै बाबूजी खाइ लागी, जा घर में जा। तो जल्दी गोड़ हाथ धो के आते। चलू चलू खाना खा लै छी तऽ। तो जाओ ना अहाँ गोड़ हाथ धो लो, केहने गोड़ गोड़ हाथ हाथ गोड़ हाथ धत कथी धोतै तेरी गोड़ के। हाथ? अजीब छी अहाँ लेकिन। अरे भूखो एते कस के लागि गेल। कोनो परसलकै कि नहि परसलकै? हम बस गेली मीटिंग में आ तुरंत मीटिंग कऽ के हम पुगै छी समधियाना बुझली। सारा सेटिंग छी कऽ देने। अही बेर में ओहे नहीं की अपने सब आर पार के लड़ाई होती है बाजी। अहाँ के टेंशन लड़ाई कैला की करब? अहाँ के कहै छी हम लड़ाई करे लागी? लड़ाई ओहन लड़ाई नहीं, बात के लड़ाई। बात के लड़ाई करू चाहे कुछ, अहाँ नहीं रे, अइली ना। अगर नहीं देलखिन ने तऽ टेंशन कथी के? दुनू प्राणी मिल के एक एक रचना रच के ई कनिए के घर साफ कऽ देबै ने। टेंशन केला लै छी अहाँ? ओहन ओहन केला केली के सोन नौबत होय हम अहाँ के। भगवान आँय? फूटि ककरी चीर के देखते के जानी ओहन है। जाइ छी तऽ हमरा काम कऽ के नहीं जइली ना तब काम बुझब अहाँ। काम होबे करते हैं, टेंशन नहीं लुकी। ठीक है लू जाओ। जहिया से आयल गई कुलक्षणी तहिया से हमरा मगज में तांडव कर रहल हब। जेहन बाप है तेहन बेटी ही, हमरा तो सोहाई नहीं फुटलो नजरिया से। कहलिए माय साबुन नहीं कपड़ा खींचे वाला किन ना दियो। से कपड़ा वाला खींचे वाला साबुन कीन दियो, वही दिन तो ला के देने छलिए वो। कहले काल्हे खुमा खत्म हो गेलै। आ एक साबुन के कथी करे छी तू? माय खाए वाला चीज है साबुन, से हम खा लेबै। आई गे तोरा मुंह लगाई, मुंह लगेबी तू हमरा से अभिये से तू मुंह लगेबी? माय हम कहाँ मुंह लगबै छी? बाप एक नंबर के कोढ़िया हो। कथी कहलको? ये वॉशिंग मशीन देब, कनिया के लेल अथी देब, पलंग देब, टीवी देब, कुछो तो देलको नहीं। खाली खाली हाथ डोला के हमरा घर में आ गेले, कुंडली मार के बैस गेल छै। हैं आ मुंह लगबै छै तू हमरा ला? छोड़ू न माय, अब कथी करबै? कथी कथी देबे करबै? करती न, जब कहने तो देबे करती कथी न। देबे करबै? एक नंबर के काम चोर छै तू, बुझले? तोरा सामने में हम काम धंधा करत रहै छियौ, तोरा निमन लगैत रहै हौ? आँय माय हम अहाँ के कहाँ कहली करे लगे? अच्छा तो तोरा सामने में हम घर अंगना बाहर रहै छियौ त तोरा निमन लगैत रहै हौ? आँय हम नहीं देखली। आ ऊपर से साबुन आनि दे, त नहाय वाला साबुन आनि दे, त फलां चीज आनि दे। आँय पहिले ही लोग बोला पड़े है ना। आँय आ गार्जियन गेली घर से बाहर लावे कोनो काम से गेल होता है, वही में तू आ जाए छै टोके लागी। तो देखली अभी माय कपड़ा खींचे गेली तो नहीं छली साबुन, तब कर लिए ला तो दे तू लगी। बादो में बोल सके छले ना, जो घर में अते कहूँ मुंह लग लगा फर्स्ट फर्स्ट आइ के जमाना में देखै छियै साउस से मुंह लगै है पुतहु सब। ई मुझो से जहिया से आयल बा घर में तिया से बिलंती खा गेल हब घर में, साउस बरकत नहीं होती हब घर में। आय आ ई नहीं है तो ऊ नहीं है, सब बुझाइ भगवान से घर में खा गेल बैठले बैठले। ई तो हमरा कहियो जिंदगी शुरू से आयल ना तिया से हमरा सोहेबे नहीं करे हब। आ ई मर्दबा जीत के नहीं एली ना तब एकरो हम बतेबे, आ एकरा से तक झोटा पकड़ के बाहर निकालबे करबै, देखै छी आइ हम। बड़ इच्छा तऽ नहि, लेकिन ठकलक हमरा, टेंशन से पागल कऽ देलक साला। कहि कऽ हमरा गोर मुँह लागि कऽ एक तऽ घरे पहुँचो कहि कऽ आयल छलियै जैसे हम लैए कऽ अयबै, लेकिन खैर सबके समय अबै है। देखै छी पहिले घरे चरौत वाली ये कतऽ गेली? चरौत वाली ये की भेल अते जोर से चिचियाइ छी? की भेल? काम से गेल छली, काम भेल कि नहि भेल? ए उ पतित लोग ढोआ दिए वाला बुझाइ अहाँके। आँय जखने गेलियै तखने सीधे गोर पकड़ के गिर पड़ल आ नाना प्रकार के सोझे लोर गिराबऽ लागल हमरा देखा के। हम तऽ बुझै छलियै कि एक नंबर के कोढ़िनिया के बाप एहने करबे करते की। अभियो कुछो नहीं भेल है, एहन उपाय करू दुनू गोरा जोकर बाप नाक रगड़ती की गोर पर आबि के नाक रगड़ती गोर पर। ओहन नौबत केला कैलियै कि नाक रगड़ पड़ैया? कुछो नहीं, सुनू अहाँ बैठू पहिले। कथी बैसू? हमरा तऽ टेंशन दऽ देलियै अहाँ। घरो में सुने, सुनू अहाँ की करू, हरेक चीज में कटौती करू, कपड़ा में कटौती करू। अच्छा। ओकरा खानाइ में कटौती करू, लत्ता कपड़ा तेल साबुन सब चीज में कटौती करू। वही चलते ना कहे बा 2 दिन पर कहे बा साबुन ना है ते तेल ना है। कुछो नहीं दिया के, कुछ नहीं दिया के, एहने करू जो 2 दिन में ढोआ लक अबै कि 2 दिन में। अहीं बुझै छी कि ऊ एक नंबर के कोढ़िया आदमी आके ढोआ लक अहाँके बुझै छियै? कोढ़िया कि ऊ कथी के ओकर बाप एते ढोआ लक बाप, ऊ पतित लोक है कि पतित, ओकरा बेठुआ लोक है कि सबसे मूर्ख ज्यादा तऽ अहाँ भेलियै। अहाँ अहाँ हठो बरदम रहै छी हमरे पर अथी करै छी की? गरमाबी नहि। अहाँ अहाँ स्थिर रहू। कथी के मस्ती हम रहू? अहाँ के देखा दै छी ऊ लात के भूत है, बात से नहीं सुने वाला है ई की? सोना सन के बेटा के एगो कोढ़िनिया आ गेल हमर बेटा के जिंदगी में। आय आयल ग तऽ खाली हाथे आयल ग। वो अभी हमरा नहीं चिन्हलकै या, अभी हमरा नहीं चिन्हलकै ऊ, ओकरा हम तेरह तगड़ा लगन देखा देबै हम जरा के हम। बाप तऽ बाप, मतारी केहन है, संस्कारों से भी संस्कार न है ओकरा। नाक दरड़ती ऊ नाक, यहाँ कह देबै से नाक दरड़ती ऊ आबि के दरवाजा पर आबि के। अहाँ टेंशन न लू खाली। कथी के टेंशन न लू, सबसे बड़का लेकिन टेंशन हाँ, तऽ हमरा भऽ गेल। लेकिन सब चीज में कटौती कऽ दू एकरा। कटौती तू कथी कटौती कटौती कर छिया? आय एते बढ़िया जे घर बनेली है, कहै छलै बेटा के बियाह करब, निमन वॉशिंग मशीन देतै, फलना देतै, चिलना देतै, फ्रिज देतै, कथी देलक? ये सब देतै, सब देतै। अहाँ बैठू तब ना, के ठुल्लू देलक। अहाँ बैठू ना पहिले। हां कथी बैठू? अहाँ खार के लाभ हमरे पर खिलाते गरमाइ छी। बरसबे करब, ओते नून तेल हमरा नहीं लगाओ, लगा जाके समधी जी के, बुझली? समधी जी के लगाओ, हमरा लग नहीं। ये अहाँ के बुझलिए? तऽ वहे प्लान तऽ कहै छी बनबला कि अहाँ बैठू ना। आब आगे प्लान हम नहीं सुने वाली छी, पहले सुनू। ओइ सौतीन के बेटी के त हम घर में रहे नहीं देबै। वहे प्लान बनाउ ना। कथी बनाउ? ओ देखियौ बजला से नहीं होई कि हाँ। चुपे चापे जैसे कोनो एहन प्लान बनाओ जे 5 दिन में उ बाप के फोन करते आ या तो उ भगबे करते या तो ओकर बाप अथी ढौआ लक। अहाँ ना से जे सोचे वाला रहती ना तऽ पहिले ही सोचती। आब अहाँ देखैत रहू आँखि के सामने हम ओकरा सौतिन के बेटी के हम की करै छी, बुझलिए? बहुते ओते देर से कपड़ा लत्ता पड़ल है, नहीं कपड़ा लत्ता खिचली नहीं कुछो। आँय, हम घर के नौकरानी छियै। रे सब चीज होते, लेकिन आब अस्थिर हो आ दिमाग लगा के काम करू की बेटा तब के होतै। बियाह कैला ही करे सुख लागी से पुतोह होतै कि हमरा घर में सुख मिलत। कथी के ना जब पुतोह रहे छै अपना दुख हेबे करे त हमरा पुतोह लोग के कथी है? तो वह तो कह रहल छी, प्लानिंग बना के एहन करू जे उ घर से आउट भ जेतै, दुइये दिन में पांचे दिन में भागि जेतै। अहाँ कुछो नहीं आउट करब, अहाँ आउट ना अपना पासे रखू, बुझली? आब हम उ छी ना औरत से ए औरत के हम देखू की हालत करै छी हम। वहे बात से हम अहाँ के समझाबै छी तखनी से। कटौती कटौती कहै छी से कथी भेलै, मतलब बात नहीं बुझलियै। ओकरा पर मतलब हरेक किस्म के दुख दू, खाय में दुख दू, कपड़ा पहने में दुख दू, माने दुनिया भर के जते सकै छी अहाँ ओते ओकरा दुख दू। ओ हमरा हेतै हम कोनो बात सुनबे नहीं करबै तो ओ अपने बाप के फोन करतै। अब अहाँ के बाप के करो क्या नहीं करो, हमरा तक दशा तो देबे करू, हमरा दुख भेल हब। एते दशा एकरा करू जे अपने ही घर से भागि जाए आ चाहे ओकर बाप ढौआ लऽ कऽ अबैया दिअ लागे तते पर उतरि जाओ अहूँ। कहती अहाँ अपने पास अपने बात रह दियो, बुझली? केकर फोन है? बौआ के फोन है। बौआ के फोन है? हाँ। लाओ ये मोबाइल। हेलो, खुशी रह बुआ, केना छ? ऊ केला नहीं निमन से रहतो, ओकरा देह में ना चीनी लागल है, हम झाड़ झाड़ के पी पी के रहै छी तीनू दुनू अथी मियाँ बीबी। आइ रे, एनाहिते बोलै छै। आइ रे रे, अते दिन गेला भ गेलौ आ तोरा ढौआ पथरब के मन नहीं करे हु की? ये न- तू तो अभी तक ला ढौए नहीं एको बाजी पठैलेगा। कैला पठौती ढौआ? पठौती वही कुलक्षणी के देता है चोरा चोरा के लाला के कि हमरा देते ढौआ? आय, आ 3 साल से जे कर्जा जेते जे कर्जा जे कारने छै से कर्जा के सधतो? आय, मजाक कथी करै छी तोरा से? मजाक हम केला करबौ तोरा से मजाक? आय, तोर ससुर आके सधतो होते कर्जा? तऽ हम उ नहि बुझै छी, 2-3 साल तू वही रह, कमा खटा वही से। जेना जेना होय तेना क के दुख सुख काटि के जाले तक ला कर्जा नहीं सधाबे ताले तक ला घरे नहीं आ। तऽ कथी जेना होय करबे? तेना कर। आँय? अभी तक ला जैसे तोहर ससुरो से बात कैला ढौआ नहीं देलकू ह। फोन तन नहीं कऽ कहै छी आकि सब ढौआ पठाबै छी ससुरारि रे? हमरा तऽ सेहे लगै हो। अब से ई हम सब किया नहीं गेलियो ये सर? तो सब अते गोरा जे गाम के गेल है से सब तऽ ढौआ कमा कमा के पठबै आ तोरे ढौआ नहीं बचे खाली। हम ओते बात नहीं बुझै छियौ, तू 2-3 साल ओया कमो आ कर्जा वाला के कर्जा सधो, बस भऽ गेलै, हम इहे जानै छी, बुझले? ए तोरा मरै वाली के बड़ चिंता हो, एनी बाप मतारी के चिंता ना हो, है ना? अच्छा, जेना कि तू ला के धऽ देने छी, देखे अबै छी कि दुख दै छी कि कथी दै छी हौ, ओहि लागि तोरा बड़ माया लगै, बाप मतारी से माया नहीं लगै ना? ले रख, बढ़िया से कमाइए, बढ़िया से रहिए, ले रख। देखलिए जेहन बाप तेहन बेटा। कथी भेल? कथी भेल? कथी कथी भेलै? अहाँ नहीं सुनलिए बात? बहू पर ध्यान रखिए, हमर बहू के कुछ नहीं है। सुनलिए तऽ सुनलिए। एहने एहने पति के हम जन्म दिए, एहने एहने के बाप माई कुछ नहीं, बहू सब कुछ। एकरे कही माई बाबू भेल पीनी आ बहू भेल चीनी। से तऽ अहाँ बुझै छी आँय? पति तऽ केहन के बात कऽ देलियै अहाँ? एहन एहन के जन्म दऽ कऽ फायदा कथी भेलै से कहू। बाप रे बा, देखो तो अभी हम कुछ नहीं, अब हमर घर वाली के ध्यान रखिए। बोलू मरे वाली के बोलू ध्यान आँय? रखिए बोलू। मरे वाली मर जाओ तो मार देबी आई, हम आई रहे नहीं देबी आई चौतीन के बेटी के आई जहिया से आयल देखो बेटो के अपना तरफ कर लेने हब। आँय? पूरे मोह लेने, पूरे मोह के रखने है ओकरो, छोड़ो के मोह के रखने, छोड़ो के मोह के बाप रखने। मतारी सामने बात कर रहली तो बाप मतारी के हाल समाचार नहीं पूछते है, लेकिन मरे वाली हाँ। के पूछते है। चारे दिन में इस सौतीन के बेटी के नहीं निकलबेलिए ना तो हमरा ना नाम में कुत्ता अहाँ पोसि कहै छी 4 दिन, हम कहै छी 2 दिन में निकालो ओकरा घर से, 2 दिन में। हम कुछ नहीं बुझै छी। पूरे भीड़ रच के आ जेना करे पड़े तेना कर के पूरे चारू बगल से घेर घार के ओकरा 2 दिन में निकालो। अहाँ कहै छी 4 दिन। हम अपना तरीका से कऽ लेबै। पहला जाओ वहाँ खेत में, जौन सब गेल है। धान कटाई है? हाँ, लू ठीक है, मोबाइल लू, आ ठीक है, जाओ। ठीक है, हम अबै छी धान हाँ, कटाई ठीक तऽ है, खेत लऽ से। बाप रे बाप, आइ हम जाइ छी एकरा बतबै आइ हम। बाप रे, देखो तऽ। कहलियै माय, फोन आयल छलियै। फोन? हाँ। केकर फोन आयल छलैया? हिनका बेटा के। के कहलको से फोन आयल छलैया? नहीं आयल अहाँ छलियै। ओ बुलटुनमा बेटा के छलैया फोन, हाल समाचार पूछे लागी फोन कैले रहली। हम कहलियै हिनका बेटा के फोन आयल। नहीं, फोन तो नहीं आयल छलै। आ सुनो, खाना उना बनेला कि नहीं? नहीं बनेलियै माय। तो कभी बनती खाना? आप जाइ छी बनबै लागी। तो जा बनावा गा, 2 गिलास चावल लगई। कहलियै माय, 2 गिलास से केना होतै? केना होतै? हाँ, 2 गिलास से पुगबो करतै 3 गोरा। पुगती केला नहीं, कम खाए से नीमन देह के लिए, सेहत के लिए नीमन होई है। ज्यादा खाए से नहीं नीमन, ज्यादा बनेबे तो फेका जते, बुझलिए? एहि लागी चला हम ही नाप के दै छियो 2 गिलास। होते माय, चल। चला। लगे हमरा से बुझा कोनो गलती भऽ गेलैया, ताहिसँ माय एते अथी भेलै। आ 2 गिलास से केना होतै? 2 गिलास कोइ करबो नहि करलै। भगवान ने देखतै कथी होतै से। जाइ छै जेना कहलक ओना तऽ करबे करबै। जाइ छै आ नहि बात मानबै तऽ गाड़ियो दिअ लगतै। जाइ छी देखै छी। चरौत वाली कतऽ गेली? चरौत वाली नहि सुनै छी? की भेल? की भेल? बाप रे, तते छाड़ा सब छलै, धिया पुता सब ओतऽ खेत में चलि गेल। हाँ। से कोई उम्हर से धान लेके भगै छलै, कोई उम्हर से धान लेके भगै छलै। आइए तो धान पूरा छीट देले होता है। छीट नहीं देने, सब लऽ लऽ के भगै छलै बरफ खाय लागी। मिर मिर के सब बरफ किन किन के खाय लागी भगै छलैया। आ सुनू ना, हाँ। खाना भेलै कि नहि भेलै? बड़ भूख लागि गेलै। खाना? हाँ। रुकू, कनिया से पूछे छी। पूछियौ बनेले कनि, है कि नहि बड़ बनेले? बड़ भूख लागि गेलै। कनिया? हाँ माय। खाना बनलै कि नहि? हाँ माय, खाना बनि गेलै। बनि गेल है? हाँ। तो ससुर लागी खाना काटि दह। हाँ। आ सुन, लगले हमरो खाना काटि दह। होते। हमरो जाय के छै पबनी के सामान उमान लाबे लागी। होते, अथी न तऽ। जा काढ़ खाना। रुकू ना, चलब ना, आइए तो ओकरा बाप से भेंट करबै। कथी भेलै से? कथी नहीं भेलैया? कथी? आइ हम दुनू गोरा लागी मात्र खाना छी बनबैने। दुए गोरा लागी? हाँ। ये तब तो ठीके है। कथी बुझै है? जते होते तते सब दुनू गोरा मिलके खा ले। हाँ। आ ओकरा लागी रहबे नहीं करते। ओकरा लागी दुइयो गोरा के लेल तऽ खाने बनेने छियै। ए, जाय, जाय। ओकरा लागी रहबे नहीं करते। चलू। चल। चलू। धो धो हाथ धो है। आप तो सब भात अपना सब खा लेली। एगो काम करू ना। कथी? कनिया के ऊपर को मन से कहि दियौ ना जे भात खा के खा लेते अपन। ठीक है, इहो फर्ज निभाइए दै छी। हाँ, की? हाँ, ऊपरक हाँ, मन दै छी। ऊपरक मन से आउट नहीं हो, आ हाँ। भीतर मन से कुछ बढ़िया से। ठीके है। दुनिया भर के दुख छाड़ दिया। ठीक है, जाइ छी। कनिया, कनिया आओ रे, कनिया कतऽ गेला? हाँ माय। ठीक है, हम सब तऽ खा लेली। हाँ। अब तू जाके खा ला, आराम कर ला, बुझला? ये 2-3 दिन में छठ पबनी आवे वाला है ना, तो दोनों सास पुतोह मिल के पबनी के सामान ओरियावे के है ना। होते माय तऽ। हाँ, तो तू जा खा ला घर में। होते। हाँ, हमहूँ जाइ छी कनिका देखबे की अंगना घर दे जाइ छी देखऽ लागी। खूब भात भात जाइ छी खाय लागी। भात तो ओतबे बनेने छलै कि दुनू प्राणी में भऽ जाए। भात रहतौ तब न खेबे। इतने भात हो वो कुत्ता के दिए वाला जो खूब जेहन बात कैलको तेहन सजाइ भो। आब रहतौ तब न चकबे, खाइत रहिए। धीरे धीरे देखी तोरा 10 दिन में की हालत कऽ दै छियौ। खा खा के जे मोटायल छै ने से सब निकालि दै छियौ आइ हम। थम। इतने भात दुइये गोरा के लगे छलियै, इतने भात बनेलियै, बुझाइए आइयो भुखले रह पड़तै। जब पानिए पी के रहऽ पड़तै। ऐसन कथी करने छी हम से आइ हमरा एहन होइए? पता नहि एना कैला होइए। जे बाबुओके फोन करऽ पड़तै। 2 गिलास लगेने छलियै, दुनू गोटाके भऽ गेलै। हम कथी खबै? लगे भुखले रहऽ पड़तै। देखिए पानिए पी के सुति रहबै। काल्हिो एहने खैली, आइयो पानिए पी के सुतली, घुर्मी लगी हम। अब काल्हि कथी होतै नहि होतै ओ तऽ भगवानेके भरोसे पे। मरै छी कि जीबै छी? लगे काल्हि हमरा बाबूके फोन करैए पड़तै। आइ तऽ केनाहितो कऽ अथी कऽ लै छी, काल्हि हमरा बाबूके फोन करबे करबै। कनिया, हे कनिया। हाँ माय। बाप रे बाप, अते दिन भ गेलै, अभी तक ले सुतले छ तू? माय मन खराब होबो। कथी भेला? माय बहुते माथा दुखाएबो। कथी लागे माथा दुखाए तोरा? काल्हि लोग एहने खाना खैले, राइतो में पानिए पी के सुतले, समय बहुते कमजोरी सन बुझाइ। हमें दुनू प्राणी खा लेली घर में के सब खाना हो ना। पहला बोलता आई तू ओते बड़का आरोप हमरा पर लगा देले हा। माय रात को कमे चाउर लागल छलै, ओहि दुआरे कुछो नहीं छलै। कथी कुछो नहीं छलै? हम तो देखा गेलियो, आइ तक देखा गेलियो कि तू खैले कि नहीं खैले। हम तो सोचली तो तू खा लेले छे। आइ अभी तू बोले छे कि कुछो नहीं छलै घर में, एते बड़का आरोप तू हमरा पर केला लगैले हा? आइ माय बहुते कमजोर हन। कथी बहुते कमजोर हो? तोरा तो बहुते देह हाथ दुखाए तो जाइ छै सरसों के तेल लहसुन तेल पका ले छियो आ सौंसे जाइत दै छियो, जाइ छियो आरती के थाली लगा तोरा आरती उतारबो। रहिए सुतल खोरे मंगरा पड़ल रह, नहीं दै छियो तो अड़ल रह। तेनाहिते कर तू सब, बुझले? एगो ड्रामा कर छी के घर में तू। माय नहीं पिताओ न। कथी नहीं पिताओ? जो कल पे कपड़ा उपड़ा धाले जो खींचिए नौटंकी करे छे, जेहन बाप तेहन बेटी। होती मैं जाइ छी हम कपड़ा खींचे। आ नहीं खिंचा ले तो तोरा बताबू हम। होती मैं। हे भगवान, खाइलो नहीं खैली, राइतो नहीं खैली, मुझे भगवान सब दुख हमरे धो देने। ओते मन खराब हो तैयो पूरा घर के काम कहीं करे लगे। अभी हम आराम करते सब काम कहीं करे लगे। लोग यहाँ भूख से बर्दाश्त नहीं होते। जैसे गाय घर में होते ना, रोटी रखल गाय सब लगे जैसे उहे खा लेबे। घर में तो कुछ हेबे नहीं करे, जाइ छै उहे खा लेबे। सब तनी हेट गेल छलै, एगो रोटी सब लगे बुझाय छुच्छे रोटी खाइ पड़तो। जिंदगी भर हमरा बुझाय एहने रह पड़ते। बाबू के फोन करऽ पड़ते, लगे पानी है कि नहीं। लोग कई दिन के रोटी है, निम्नो नहीं लोग। कते टाइट रोटी, कोई होते खाए वाला रोटी, सुखले होते टाइट रोटी खाए। ये मैं काय लोगे माई आ गेली बुझा ई धो दै छियै रोटी ना देखते तो फेर ओते चुरा के खाई। एहिमे धो दै छियै, आ जे होते हम नहीं करबै काम, मरबै छी। चट मंगनी पट बिया तै जिंदगी होई छै तबाह। चट मंगनी पट बिया तै जिंदगी होई छै तबाह। सोच विचार का आगा बढ़ो, सोच तऽ भऽ जाइत समय।